दिअ ना। तोरा हम छोड़ देबो, जब तक तोहर पति पैसा नहीं लगेगो तब तक तोरा छोड़बो नहीं हम। हमरा छोड़बो नहीं। डर लगे छै, हमरा छोड़ दिअ। देख। हमरा डर लगे बहुत, हमरा एहि पर से उतारू। डर लगे छौ ना? डर लगवा के चाही, जब तक डरबी ही ना तब मजा केना एते। हम आपके कुछो धार बिगाड़ तो नहीं ना कहलिए, हम अपना नहीं यही रहे। ना, तू धार बिगाड़ने के लिए हमरा ओइसे मतलब नहीं, हमरा तो सिर्फ पैसा से मतलब है, पैसा से। बुझले? तोहर पति के कखन हम फोन केलियो, कखन? हाँ, अखन तक पैसा लगेने एलो हन। हमरा तो बुझ पड़े है तोहर पति ना प्लान बना रहा है पुलिस के खबर करे के लिए। और देख, अगर पुलिस के खबर केलको तो देख हमरा से बुरा नहीं, हमरा से बुरा नहीं हो सके हो कोई। हाँ, तोरा गोली मार देबो आ तोरा पूरा खानदान के गोली मार देबो हम। रुक रुक, एना नहीं का फोन कर दे, फोन कर दे। हमरा बेटी के मार देते गुंडा, बुझलियै? कोन जंगल में रखने है, कखनी से घूम रहल छियै पता है ने चल रहल है। ये जंगल के नाम लेने छल ना? यह बसबारी के बारे में कहने रहे, बुझा यह बसबारी में होतै। बाबूजी, बाबूजी, हाँ। बाबूजी फोन एलै। फोन एलै? उहे गुंडा के फोन है, उहे गुंडा के फोन है। पूछियो। हेलो। नहीं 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 सर, हम पुलिस के नहीं इन्फॉर्म के लिए हन। हम हमर ससुर आवे छै, दुनू आदमी। दू आदमी, दू आदमी। बाबूजी। कहियौ ना, लड़की के बाबूजी भेलै। बाबूजी, खतरा एना बढ़ि करू। रहलै, खतरा बढ़ि रहलै हन। बाबू, एना करू, ई रुपैया के बैग हमरा दऽ दिअ। देखियौ, देखियौ, बाबू के मारे बाबूजी। हाँ हाँ दाई, हम नहीं अबौ, हम नहीं अबौ, खाली नेमहाने जा रहलौ हन। गुंडा के कहीं नहीं मारे ला, नहीं मारे ला कहीं। नेमहान, हाँ। लिया पैसा के बैग, आ यहाँ जाओ, बुझलियै? ठीक है, आ बाबू। सही सलामत हम बेटी के छोड़ा के लाओ। ठीक है, अहाँ एते से वापस चलि जाउ घर। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। ठीक है, हम आबै छी, अकेले आबै छी। बाप रे बाप, की होतै हमरा बेटी के से नहीं जाए। बाप रे बाप, आइ जे हमर ससुर जैते हमरा साथे तऽ हमरो मारत, हमरा ससुरो के मारत, हमरा बहुओ के मारि देत। ताहि दुआरे अकेले हम जा रहल छी। बा होतै बा, की होतै हमरा बेटी दामाद के से नहीं जाए। कन्या, कन्या ये। बाबूजी जा चल एलखिन। हाँ, रास्ता में गुंडा के फोन आयल छलै का। ई अकेले एलखिन आ निभान का दाय का है? वएह ने कहै छी, रास्ता में गुंडा के फोन आयल छलै। हाँ। गुंडा कहलकै जे भलमानसी के काम है तो अकेले आना, किसी दूसरे को लेके नहीं आना, नहीं तो तुम्हारे बहू को मार देंगे। तऽ तें दुआरे नमान हमरा रास्ते से घुमा देलखिन। बाबूजी, आ नमान केहन अकेले बुड़बक गेलै हन। छथिन? हाँ, केते बड़का बुड़बक छथिन, हिनका फोन करे ला ई चलि एलखिन, बतैथिन तऽ। या तऽ हम की कहतियै, बेटी के मरवा दितियै गुंडा से। हाँ, आँय गुंडा जब फोन केलकै ओहि हिसाब से हमरा घुमा देलखिन रास्ता हमरा से। तऽ लगै छनि कि दालि में जरूर कुछ काला छनि। दालि में काला है? तऽ बात नहि बुझलियै कनिया। माने दालि में कुछ काला छनि तब ने हिनका नेमहान बोलकै कि अहाँ जाओ, हम आबै छी दाइ के ले। चलथिन तऽ ई चलथिन ना। ठीके कहै छी कनिया, ठीके कहै छी का। आँय ई कोन बात भऽ गेलै बीच में? चल। चलथिन। चलू, जाके देखै छियै। चुप, चुप, चुप। देख, ज्यादा हमरा हमरा कान कर नहीं दिखा। तोरा आंसू पे हमने शांत होए वाला छियो, समझ गेला ना? हमरा छोड़ दिया। कहाँ रह गेलो तोहर पति? कतऽ रह गेलो? हाय, हमरा बुझ पड़े है प्लान बनाबे है। हाँ, प्लान बनाबे रही, अब तोरा हम मारिए देबो गोली। प्लान जिंदगी भर के बनाबे रहतो। पैसा नहीं, कतऽ से लेके एते पैसा? कतऽ रह गेलै? सरकार, सरकार। कतऽ रह गेल छलै? हाँ, कतऽ रह गेल छलै? कतऽ रह गेल छलै? हाँ। सार कही के, सार कही के, एते जोर से किया मारै छियै? हैं? साला नाटक करै छलियै नाटक। अरे फॉर्म में आ गेल छलियै। नाटक के चक्कर में सार तू हमर देह हाथ तोड़ देबे। हैं, ए तो तखनी हमरा मारला ई छोड़ ना बंदूक के यार, नोक से पैसा डाँड़ के लिए दुखाइए। अगर कपार भी फूट जाए ना तो कोई दिक्कत नहीं है, यहाँ पैसा से इलाज करवा लिया। से बात तऽ ठीके कहै छै सार। हमर ससुर एक नंबर के कंजूस छलो, मक्खी चूस छलो, रुपैआ मांगे छले तो देबे नहीं करै छलो। केहन दिमाग लगलियै जे देखी। पूरा पैसा ले ली ना? पूरा पैसा है, 10 लाख रुपैआ में गड्डी, खाली 500 के तोरा गड्डी। घरवाली की करियो से कह। ओकरा कथी करबी? आब छोड़ दही। छोड़ दिए? हाँ, खोल दही। के माय, के माय, आइयो, एहि पैसा के कारण अहाँ हमरा पकड़वा देलियै। आउ ने। केहन अहाँ नीचा गिरल इंसान छियै? ओना जे तोरा बाप के कहै छलै रुपैआ देला तऽ तोर बाप की कहै छलै, हमरा पास रुपैए नहि है, तें तोरा हम दिमाग लगेलियै दिमाग। हे, जा देख। नाटक नहि कर। हाँ, तोरा तऽ जिंदा छोड़ि देले उहे बड़का बात होलै, तोरा खत्म कर देख। दियौ हम। हमरा झगड़ा- बाबू का पता चल तो खंडी खंडी नहीं काट दो तब का बात है। हे, बाप देख रे बाप। बाप, पता की चलते पता चल गेलै, चल गेलै पता। बाप रे कनिया, यहाँ ठीके देखलियै कहलियै। बाबूजी, हम सही हैं? बोले छलियै, दालि दालि मे में जरूर कुछ कोनो काला काला है। है। बाप रे बाप, है यार क्या भऽ गेल यहाँ, यार किया भऽ गेली? हम्म? बाप रे बाप, बेटी के उतारो पहिले, हम बेटी के उतारो। बाबू, खून के उतारो तऽ माँ के खून कऽ देब, खून कऽ देब। ई हर अथी धोखेबाजी हमरा संगे, एते बड़का धोखेबाजी। तऽ की करती आँय? ओना के अहाँके कहै छल कि बाबूजी हमरा काम काज नहि लगैया, कोनो रोजगार करे के लिए हमरा रुपैआ दिया, पैसा दिया, तऽ अहाँ की कहै छलियै? हमरा पास एको गो रुपैआ नहि है। तैला क्या अहाँके द्वारा अपना देह में लकवा मारि देले या हाय जवानी सन के देह या से। सएह कहियौ, सएह कहियौ। आँय, एहन कदम उठेतै यहाँ पाइ के चलते, एहन बड़का कदम उठेतै? तऽ बियाह केलहुँ तऽ कुछो नहि देली, खाली बेटी हाथ धरा देली, ने मोटरसाइकिल देली ने कुछो देली, हमरा पैदल जल्दी जल्दी उतर, जल्दी उतर हमरा बेटी के। तो वही दिन कहल का जने कुछ देवे नहीं पसंद रही त नहीं करते बहु पोता नहीं त जरा कर खोल ले हमरा हम तो तू की खून। खोल दही, खोल दही। आँय, अहाँ केहन भऽ गेली, केहन भऽ गेली अहाँ? आँय, हमरा दामाद के बात में आबि कऽ हमरा बेटी के यहाँ किडनैप कऽ लेली। देखू, चुप रहू अहाँ। हमर काम है फिरौती लेना, हम गुंडा छियै, मगर अहाँ अपना दमाद के समझैयो, समझ गेलै ना? हमरा किछु नहि कहू, हमर तऽ ई धंधा ही छै। देखबै बुझलियै कि नहि? अहाँ देखबै। ए! पुलिस में फोन करब हम, पुलिस में पुलिस फोन में करब हम। फोन करते रहो, एक बार चला हमरा तऽ भेजा उड़ जा सीधा। उ तऽ हमर दमादे ने नीक खसल मुँह है, हमर दमादे ने नीक मुर्गी वाला खोले ना। तऽ यहाँ के हम की कहब? ए, खोल। किएकि वएह करबै लखनी। खोल। खोले दिया, खोले दिया। हाँ हाँ हाँ, बाप रे बाप, आय ई ठीक है। कलयुग के प्रभाव है, कलयुग के प्रभाव। आय। पाई के कारण एहन कदम उठा लेतै, हम कहियो सोच नहि सकै छली, सोच नहि सकै छली। मोटरसाइकिल, मोटरसाइकिल, मोटरसाइकिल पर तोरा बैठा देते। भागो, भागो, भागो सरवा के। कोर फुटा नहीं था। हम दूसरा के कथी कहिए कुछ, हमर तो अपने सिक्का खोटा है। कोर फुटा, तोरा मोटरसाइकिल चाहिए, रुपया चाहिए ना? आय? हाँ, हाँ, हाँ। रुपया मोटरसाइकिल तोरा रुपया माय चाहिए। रखे है ना? हम तो कोई ना होना छियो। मोटरसाइकिल चाहिए बाबू। हाँ। देखिए ना, पाई वाला बैग केना पझेले लाउ, हमर ससुर देले ला। छोड़ू, पैसा कहाँ एते कमाइ छै, पैसा लड़की चलऽ देला। नहि, ओना छोड़बै, एकरा थाना में जा केस करै छियै हाँ। आ 3 छोड़ के भीतर में ढुका दै छियै। हाँ, जब थाना में लगतै ना पुलिस के कुंडा, तब विचारतै हीरो होंडा। हाँ। सारवा। सही जा, बात। जा, जा। चलू, लेके चलू। बाबूजी छोड़ दिया हमरा, फेर बेटी रार भऽ जेतै, हम थाना में बंद भऽ जेबै तऽ। हम राय रे मसमाइत रहबे, तोरा ऐसा साय रहला से कोई जरूरी नहीं। बाजार खसवा आ जाके हमरा पैसा के कारण गुंडा हाथे पकड़वा देले, कल जाके नदी पोखरी में डुबा के मार देबे। कोनो ठक ठेकाना नहीं है, काय छोड़ दिया हमरा, छोड़ दिया हमरा। जा जा भीतर। बाप रे बाप, दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का? आँय, देख लियौ केहन दामाद भेलै हमर। केहन भेलै का? पैसा के कारण मोटरसाइकिल के कारण हमरा बेटी के किडनैप करवा देलकै गुंडा से। आँय, आ एते कहलकै रुपैआ हमरा ससुर से मांगि कऽ हमरा दियौ। बुझियौ तऽ एनो एनो काज करै है लोक। ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हमर पाहुन केलखुन हन, हमर नेमहान केलखुन हन, गलती अपने सब नहि करब भूलि के जे एहन कदम उठायल।